राधे राधे सब गोटे के दंडवत। हमरा श्रीमद् भागवत से ने एकटा चीज कन्फ्यूज भऽ गेलहुँ हम। पिंगला वैश्या जे छलखिन ओ कहै छथिन आशा ही परमम दुखम, आशा जे छै से दुखके परम कारण छै। आओर एहिठुना गोपी जे छथिन उद्धवके कहै छथिन हे उद्धव, हम तऽ इएह उम्मीदमे जीबै छी, इएह आशामे जीबै छी कि कृष्ण एक दिन हमरा लग जरूर एता। दोसर गोपी आबै छथिन, कहै छथिन हे उद्धव, हम तऽ इएह आशामे जीबै छी कि कृष्ण हमर अन्तिम क्षण जखन हम मरण अवस्थामे रहब तऽ कृष्ण एता आओर अपना चरणसँ हमर आँखिसँ जे प्राण निकलल रहत, आँखि जे खुजल रहत, तऽ अपन चरणसँ हमर आँखिके दबा देता। दोसर गोपी चटसिन आबै छथिन आ कहै छथिन हे उद्धव, की कहूँ, हम तऽ इएह आशामे जीबै छी कि कृष्ण एता आओर कृष्ण आबिके अपना हाथसँ हमरा मुँहमे जल दऽ देता जखन हम मरणासन पर रहब। तेसर गोपी आबै छथिन आओर की कहै छथिन बुझल अछि? कहै छथिन हे उद्धव, हम तऽ इएह उम्मीदमे जीबै छी, इएह आशामे जीबै छी कि जखन हमर शरीर शान्त हैत, हमरा शरीरके जला देल जेतै आ जलेलाके बाद जे ओ राख हेतै, ओ राखके हम उम्मीद राखै छी कि जतऽ हमर श्याम सुन्दर प्यारे रहत ओहिठुना हवा एहन बहै कि राखके उड़ाके श्याम सुन्दरके चरणमे समाहित कऽ देत। तऽ हमरा समझ नहि आबैए, आशा ही परमम दुखम आ कि आशा ही परमम सुखम। एहिठाम पिंगला वेश्या कहै छथिन आशा दुखके कारण छै आ उद्धवके गोपी कहि रहल छथिन आशा जे छै परम सुखके कारण छै। अहाँ जरूर कमेंट करू। राधे राधे, दंडवत सब गोटेके, राधे राधे, निताई गौर हरि बोल।